हम पूनम झा अहाँ सबके हरितालिका व्रत कथा सुनाबऽ जा रहल छी, सुनै जाउ। कथा। एक दिन कैलाश पर्वत पर पार्वती जी आ शिवजी दुनू गोटे बैसल रहथि तऽ पार्वती शंकर जी सँ प्रश्न कयलनि, हे महादेव, हमरा कोनो एहन गुप्त व्रतक विधान कहू जकरा करय मे परिश्रम कम हुए आ फल अधिक भेटय। दोसर बात, अगर अहाँ हमरा पर प्रसन्न छी तऽ कहू जे अहाँ सनक स्वामी हमरा कोन व्रत वा दान पुण्यक प्रताप सँ प्राप्त भेल। ताहि पर शिवजी उत्तर देलनि, हे देवी सुनू, जाहि तरहे नक्षत्र मे चंद्रमा, ग्रह मे सूर्य, वर्ण मे ब्राह्मण, देवता मे विष्णु भगवान, नदी मे गंगा, पुराण मे महाभारत, वेद मे सामवेद आ इंद्री मे मन होइत अछि तथा वेद, पुराण और स्मृति मे जाहि तरहे कहल गेलैक अछि, हम अहाँ के एक अति प्राचीन व्रत कहैत छी। अहाँ एकाग्रचित्त सँ सुनू। जाहि व्रतक प्रभाव सँ अहाँ हमर अर्धांगिनी भेलहुँ से हम कहैत छी, किएक तऽ अहाँ हमर बड़ प्रिय पात्र छी। भादव मासक शुक्ल पक्ष मे हस्त नक्षत्र सँ युक्त जे तृतीया तिथि के ओकर अनुष्ठान मात्र कयला सँ स्त्रीगण सब पाप सँ मुक्त भऽ जाइत छथि। हे देवी, आइ सँ बहुत दिन पहिने हिमालय पर्वत पर अहाँ ओ व्रत केने छलहुँ, से हम अहाँ के सुनबैत छी। पार्वती जी ताहि पर कहलनि, ओ व्रत किएक केने छलहुँ से अहाँक मुँहे सँ सुनऽ चाहैत छी। शिवजी कहय लगलाह, भारतक उत्तर भाग मे एकटा बड़ रमणगर पर्वतक राजा हिमवान नामक पर्वत अछि। ओकर आसपास विविध प्रकारक फल आ रंग-बिरंगक वृक्ष सब अछि। नाना तरहक चिड़ै आ रंग-बिरंगक पशु सब ओहि पर निवास करैत अछि। ओहि ठाम पहुँच देवता लोकनि गंधर्वक संग गान सुनैत छथि आ अप्सरा सब नाच करैत अछि। ओहि पर्वत राजक बहुत एहन पर्वत सब अछि जे रंग-बिरंगक रत्न सँ भरल पुरल अछि। ई पर्वत ऊँच ततेक अछि जे लगैत अछि जेना आकाश के छुबैत हुए। ओकर सब शिखर बर्फ सँ झाँपल रहैत अछि आ गंगा जे जलध्वनि सँ सदा सुनाई दैत रहैत अछि। हे पार्वती, अहाँ बाल्यकाल मे ओतहि तपस्या केने छलहुँ। 12 वर्ष तक अहाँ माथक भरे रहि धुआँ पीबि कऽ रहल रही। 64 वर्ष तक सुखायल पात खा कऽ रहलहुँ। माघ मास मे अहाँ जल मे रहि जलझम्प लेलहुँ आ जेठक रौद मे बैसि दुपहरिया कऽ पंचाग्नि तपलहुँ। 1.25 मास वर्षा होइत रहैत छलै तऽ अहाँ बाहर मे बैसल रहैत छलहुँ। अहाँक पिता एहि तरहक कष्ट देखि बड़ दुखी भेलाह। ओ बड़ चिंतित भेलाह जे एहन योग्य पुत्री अछि तकर विवाह ककरा संग करब। ई सोचिते छलाह कि नारद जी आबि ओहिठाम उपस्थित भेलाह। मुनि मे श्रेष्ठ नारद जी ओहि समय मे अहाँ के देखबाक लेल उपस्थित भेल छलाह। अहाँक पिता हुनका बड़ आदर सत्कारक संग बैसेलखिन। तहन हुनका सँ पुछलखिन जे हे महामुनि, अपने कोन कारण सँ उपस्थित भेलहुँ? अहाँक आगमन हमरा लेल बड़ शुभ बुझाइत अछि। नारद जी तहन कहलखिन, हे पर्वतराज, हम भगवान विष्णु द्वारा पठाओल गेलहुँ अहाँक ओहिठाम। अहाँके चाही ई रत्न समान जे कन्या, ओकरा कोनो योग्य वर के दियनि। भगवान विष्णुक बराबरी ब्रह्मा, इंद्र आ शिव एहि मे सँ केओ नहि छथि, तेँ कन्या भगवान विष्णु के दऽ दियौन। ओ सोचलनि जे जहन विष्णु स्वयं अपने सँ हमर कन्याक याचना कऽ रहल छथि तहन हमरा आर की चाही। अहाँ स्वयं जखन एहन संवाद लऽ कऽ अयलहुँ अछि तऽ हम अपन कन्या हुनके देबनि। हिमवानक एतेक बात सुनि नारद विलीन भऽ गेलाह आ ओहिठाम सँ पुनः भगवान विष्णुक ओतय पहुँचलाह। नारद भगवान विष्णु के कहलखिन, हम अहाँक विवाह पक्का कऽ देलहुँ। नारद जी के गेलाक बाद हिमवान जा कऽ अहाँके कहलनि, हे बेटी, हम अहाँके भगवान विष्णु के दऽ देलहुँ। ई सुनि अहाँ अपन सखीक ओहिठाम पहुँच जमीन पर पेटकुनिया दऽ कानऽ लगलहुँ। अहाँके कनैत देखि अहाँक सखी लोकनि कारण पुछलनि। ओ सब कहऽ लगली जे दुखक कारण जहन बुझब तहन ने सहयोग करब। ताहि पर अहाँ कहलहुँ, हमरा मोनक जे अभिलाषा छल से अहाँ लोकनि सुनू। हम अपन पतिक रूप मे एकमात्र शिवजी के वरण कय लेने छियनि। हमर एहि विचार के ठुकरा कऽ हमर पिता विष्णु भगवान के हमर मंगनी स्वीकार लेलनि। हम आब अपन शरीर त्याग कय देब। पार्वतीक ई बात सुनि सखी लोकनि कहलनि, अहाँ शरीर त्याग नहि करू। चलू एहन जंगल मे चली जाहिठाम अहाँक पिता के पतो नहि लगतनि। ई बात मानि अहाँ एहन वन मे पहुँचलहुँ जे ककरो पता नहि चललैक। ओम्हर अहाँक पिता अहाँके घरे घरे खोजऽ लगलाह। आ दूत सब सँ पता लगबय लगलाह जे के हमर पुत्री के हरण कयलक अछि। ओ मनहि मन सोचय लगलाह जे हम त नारदजी के संग प्रतिज्ञा क चुकल छी जे अपन पुत्री भगवान विष्णु के देबनि। ई बात सोचि हिमवान मूर्छित भऽ खसि पड़लाह। तहन हिमवान के मूर्छित देखि सब जनता मे हाहाकार मचि गेल। जखन हुनका होश अयलनि तऽ सब पुछलकनि जे अहाँ अपन मूर्छाक कारण कहू। अहाँ सब हमर दुख नहि सुनू। हमर कन्या के हरि लऽ गेल से पता नहि चलैत अछि। अगर एहन नहि भेल तऽ हमर बेटी के साँप काटि लेलकै हैत या ओ मरि गेल हैत या सिंह खा गेल हेतैक। हाय हमर बेटी कतऽ गेल या हमर बेटी के केओ मारि देलक। ई कहि-कहि कानऽ लगलाह आ बने-बने ताकऽ लगलाह। ओ जंगल जंगली जानवर सब सँ बड़ भयानक लगैत छलैक। अहूँ अपन सखी सभक संग भयानक वन मे जाइत-जाइत एहन जगह पर पहुँचलहुँ जाहि ठाम एकटा नदी बहैत छलैक। ओकर किनार पर एकटा बड़ सुन्दर गुफा छलैक। ओहि ठाम अहाँ निराहार रहि हमर बालुक प्रतिमा बनाय आराधना केलहुँ। जहन भादवक इजोरियाक तृतीया तिथि हस्त नक्षत्र मे पड़लैक तऽ अहाँ विधिवत हमर पूजा कय राति भरि गीतनाद सँ हमरा प्रसन्न कयलहुँ। ओहि व्रतक प्रभाव सँ हमर आसन डोलि गेल। ताहि सँ हम तुरत ओहिठाम पहुँचलहुँ जतय सब हमर आराधना केने छल। ओहिठाम पहुँच हम अहाँके कहलहुँ जे हम अहाँ पर प्रसन्न छी। मांगू जे वर मांगब से बाजू की चाहैत छी। अहाँ तहन कहलहुँ यदि अहाँ हमरा पर प्रसन्न छी तऽ हमर पति बनू। हमरा तथास्तु कहि देला पर प्राप्त भेने अहाँ ओहि प्रतिमा के नदी मे भसा कऽ सखी सभक संग व्रतक पारणा केलहुँ। हिमवानो ता अहाँके तकैत-तकैत ओहि वन मे पहुँचलाह। चारू कात ओ अहाँके तकैत-तकैत व्याकुल भऽ गेल छलाह। ओ जहन अहाँक आश्रम लग पहुँचलाह तऽ मूर्छित भऽ खसि पड़लाह। किछु कालक बाद नदीक किनार पर ओ दूटा कन्या के देखलनि। समीप पहुँचला पर ओ अहाँके देखलनि। अहाँके देखैत देरी ओ अहाँके अपन छाती सँ लगा लेलनि आ बिलखि-बिलखि कऽ कानऽ लगलाह। तहन पुछलनि, हे पुत्री, अहाँ एहि जंगली जानवर सँ भरल जंगल मे किएक अयलहुँ? ताहि पर अहाँ जवाब देलियनि, हे पिताजी, हम पहिने शिवजी के वरण कऽ चुकल छी। अहाँ हमर बात के टारि देलहुँ, ताहि सँ हम एहि ठाम चलि अयलहुँ। तहन हिमवान वचन देलनि जे हम अहाँक विरुद्ध किछु नहि करब। तहन अहाँके अपना संग अनलनि आ हमरा संग बियाह कय देलनि। एहि तरहें अहाँ हमर आसन प्राप्त कयलहुँ। तहिया सँ आइ तक ई व्रत हमरा ककरो कहबाक अवसर प्राप्त नहि भेल छल। आब हम कहैत छी जे एहि व्रतक नाम हरितालिका किएक पड़ल। अहाँके सखी सब हरि कऽ जंगल मे लऽ गेल रहथि तेँ एकर नाम हरितालिका पड़ल। प्रभु अहाँ नाम तऽ कहलहुँ, आब व्रतक विधान कहि सुना दिअ। ई व्रत के कयला सँ की फल प्राप्त होयतैक? व्रत के ककरा करक चाही? शिवजी पार्वती सँ कहलखिन, हे देवी, हम स्त्री जातिक उपकार के लेल ई उत्तम व्रत अहाँके कहैत छी से सुनू। जे स्त्री अपन सौभाग्यक रक्षा चाहैत अछि ओ एहि व्रत के निष्ठापूर्वक करय। विधान: एकटा खूब सुन्दर केराक थम्ह सँ मंडप बनाबय। ओहि मे मंगलाचरण पूर्वक शिव-पार्वतीक प्रतिमा स्थापित कऽ दिन भरि निराहार रहि साँझ मे सुगन्धित फूल, धूप, दीप, नाना प्रकारक नैवेद्य लऽ हमर पूजा करय आ राति जागरण करय। उपरोक्त सामग्रीक अतिरिक्त नारियल, सुपारी, जमीरी नेबो, लौंग, अनार, नारंगी इत्यादि जँ जे फूल भऽ सकय सब जुटाबय। संगहि सामयिक जे फल-फूल जतेक उपलब्ध भऽ सकय सेहो रहक चाही। तखन शिव-पार्वतीक पंचोपचार पूजा कऽ हे शिवे! शिवरूपिणी! हे मंगले! सब अर्थ केँ देबयवाली हे देवी! हे शिवरूपे! अहाँ केँ सदाक लेल नमस्कार अछि। अहाँक नमस्कार अछि हे जगद्धात्री! अहाँ केँ नमस्कार अछि हे सिंहवाहिनी! संसारक भय सँ रक्षा कयनिहार हमर रक्षा करू। एहि कामनाक पूर्तिक लेल ई पूजाक कथा सुनि ब्राह्मण केँ वस्त्र, गाय, सुवर्ण आदि दक्षिणा दी। एहि तरहें स्त्री-पुरुष केँ एक संग पूजा करक चाही। जे एहि तरहें पूजा करैत अछि ओकरा सब पाप छुटि जाइत छैक। ओकरा सात जन्म तक सुख सौभाग्य प्राप्त होइत रहैत छैक। जे स्त्री तृतीया तिथि कऽ ई व्रत नहि करैत अछि ओकरा घोर पाप होइत छैक। एहि लऽ कऽ सब केँ ई व्रत करक चाही। दोसर दिन बाँसक पात्र मे अन्न भरि ब्राह्मण केँ दान देबाक चाही। देलाक बाद पारणा करी। जे एहि तरहें व्रत करैत अछि से हमरा सन पति पबैत अछि। ओकर सौभाग्य हमरे सन भऽ जाइत छैक। ओ सब तरहक सांसारिक आ 100 वाजपेयी यज्ञ कयलाक फल प्राप्त होइत छैक। महादेव पार्वती सँ कहलनि, हे देवी, हम अहाँ केँ ई सब व्रत सब सँ उत्तम व्रत कहलहुँ, जे कयला सँ सब पाप सँ मुक्ति भेटैत छैक, एहि मे कोनो शंका नहि। धन्यवाद।